लेकिन हमरा बड़ा दुख होइया, हम जब देख रहल छियै जे सब पार्टी भूमाफिया पूंजीपति ओहने के ताकि रहल छै। केंद्र सरकार या बिहार सरकार जे काज करै छथिन, ई नीति क्षेत्रीय नेता के काज नहि रहै छै, लेकिन हुनकर उपलब्धि अपना पर गिना। हाँ, 400 बदला 1100 आदमी बढ़ेलिए है, लेकिन वो चुनाव के समय में वो चुनावी जुमला अहाँ 125 यूनिट फ्री के लिए और जहिया से यूनिट फ्री के लिए बिजली ठीक से नहीं रही है, तो हमर धिया पुता के बाहर नहीं जाए पड़ते पढ़ाई के लेल, एहिठाम उचित शिक्षा भेटतै, तऽ हम सब जे हल्ला केलहुँ ओ हमरा लाभ भेट गेल। अखन इंडस्ट्री एरिया के बारे में हम सब कहि रहल छी और निश्चित रूप से संगठन मजबूत हेतै तऽ औद्योगिको चलते, लोहटो चलते, रैयामो आ सकरियो किछु ने किछु लगबैये पड़तै सरकार के। बता दी, आइ हम अपना स्टूडियो में फेर से एकटा एहन नेताजी के हम बजेने छी जे नेताजी लगातार अपन किछु किछु बयान लऽ कऽ वायरल रहै छथि और मिथिला मैथिली के माटि पानि से जुड़ल किछु किछु मुद्दा के हमेशा राखैत रहै छथि। आब हिनकर मेहनत, हिनकर ई मुद्दा कतऽ तक सत्य छै, की छै, बहुत रास बातचीत करब और अहाँ सबके बतायब जे वास्तव में केहन नेता हमरा सबके चाही और केना हमरा सबके काज करबाक छै। विशेष हम स्वागत करै छियनि सबसे पहिने मिहिर कुमार झा महादेव, सबसे पहिने स्वागत। बहुत बहुत धन्यवाद शक्ति जी। लगातार अखन जे चुनावी बिगुल छिड़ल छै और पूरा कही तऽ बिहार के सब विधानसभा में एकटा बम ब्लास्ट भऽ रहल छै। जे नेता सब अहाँके छुपल रहै छथिन सेहो सब अखन बेग कहि सकै छी बेग जकाँ रोड पर आबि गेल छथिन, लेकिन अहाँ तऽ जमीनी नेता सब दिन रहलियै, हम जहाँ तक कि जानै छियै, तऽ की कहऽ चाहबै अखुनका ओहि नेता सब के बारे में जे लगातार एनडीए के कार्यकर्ता है, आरजेडी के कार्यकर्ता है या फिर लोजपा के कार्यकर्ता है, जे गाँव गाँव के कार्यकर्ता होइ छथिन सेहो कहै छथिन जे हम विधानसभा लड़ब, हम विधायक बनब। ताहि पर की बुझाइ छै, मिथिला वाहिनी या फिर मिहिर कुमार झा मिथिला के क्षेत्र में कोनो एहन शिथिलता बरत सकै छै? अहाँ तऽ नीक बात कहलहुँ शक्ति जी, और अखन सौभाग्य से अहाँ अखन एहन तऽ हमरा सवाल पुछलहुँ हेँ जाहि काल में अखन लगातार पक्ष या विपक्ष, चाहे एनडीए गठबंधन हो, चाहे कांग्रेस या आरजेडी से संबंधित गठबंधन हो, और एकटा के अहाँ बिसरि गेलै जनसुराज। हाँ, ओकर ओ सब जे छै अपन अपन स्तर से लोक सबके दिग्भ्रमित करे के प्रयास कऽ रहल छै। हमरा आश्चर्य लगैया जे वएह कार्यकर्ता अखन हम देखलहुँ हेँ, चूँकि हम बहुत गोटा के समस्या के लेल अंचलाधिकारी या कर्मचारी या लोक संपर्क भेलहुँ। अखन एकटा तऽ भूमि सर्वे वाला काज छै जे बहुत जे ग्रामीण छथिन हुनका समझ में नहीं आबि रहल छै, लेकिन ओकरा समझाबे के बदला ओ अपन नेता के अगवानी में और ओहिमे हम बेसी कि हम बेसी नहीं बुझलियै, ओ देखबे में लागल रहै छै। और आइ एकटा बड़का बड़का पार्टी अखन तुरंत अहाँके एकटा कार्यक्रम भेलैया पंडौल मधुबनी विधानसभा के, दूर में नहीं जायब, मधुबनी जिला या पूरा बिहार नहीं जायब, जे हम स्थानीय स्तर पर छै वएह जे देखलहुँ से कहै छी। एक दिन पहिने अहाँके हाटिए में दुनू मधुबनी विधानसभा के आरजेडी के सेहो हम दुनू पर अहाँके हल्का किछु जनसुराजो वाला कार्यक्रम भेल रहै। तऽ हमरा आश्चर्य लागल जे सब पार्टी, जे पार्टी कहै छलै नहि हम गरीब गुरबा के पार्टी छी, हम सही लोक के आनू आगू आनब और ओहिमे सही लोक के प्रश्रय देबै जे जनता के समस्या के समाधान करे, लेकिन हमरा बड़ा दुख होइया हम जब देख रहल छियै जे सब पार्टी भूमाफिया पूंजीपति ओहने के ताकि रहल छै। और लगातार हम एकटा अपन नहि कहै छी, हम चूंकि सब अहाँ देख लियौ जकर जकर प्रत्याशी उम्मीदवार छथि और ओकर पाछू तऽ भाई नरेंद्र मोदी ठीक छै प्रधानमंत्री छथिन, हुनकर के बहुत किछु काज छै, नीतीश कुमार मुख्यमंत्री छथिन तऽ निश्चित रूप से सत्ता में छथिन तऽ किछु ने काज तऽ करबे करथिन, तऽ किछु काज केलखिन हेँ, लेकिन ओकर उपलब्धि किछु नेता अपन उपलब्धि बता कऽ जनता के ठकि कऽ फील्ड में लऽ अबै छै। मतलब अहाँ कहऽ चाहै छियै जे केंद्र सरकार या बिहार सरकार जे काज करै छथिन ई नीति क्षेत्रीय नेता के काज नहि रहै छै, लेकिन हुनकर उपलब्धि अपना पर गिना। हाँ, ओ कहिए जे नरेंद्र मोदी और जे छै नीतीश कुमार बुझै छियै, अहाँ देखबै तऽ हम तऽ बहुत एहन देखलियै है पत्रकार सबके जे एलन है रिपोर्ट ओहिमे देखलियै बहुत माता बहिन तऽ जे उम्मीदवार संगे हुनका बुझलो नहि छै जे ककरा संगे हम आयल छी, ओ मोदी और नीतीश के आबै छथिन, ओ लालू जी के नाम पर अबै छथिन, ओ तेजस्वी के नाम पर अबै छथिन, लेकिन ओहिठाम पते नहि रहै छनि हुनका। ओ कहै छथिन हम तऽ साड़ी बटाइ छलै तैं आयल छलहुँ हेँ। हम बहुत एहन देखलियै है। तऽ तैं निश्चित रूप से जे राजनीति के परिदृश्य दोसर दिशा में जा रहल छै। एक गोटा कहै छथिन जे हम दारू बंद करायब, एक गोटा कहै छथिन हम आबिते देरी दारू खुलवा देब, और कोनो कार्यक्रम आइ हमरा बुझाइया जे 5टा पंडौल में जे एकटा एनडीए कार्यकर्ता सम्मेलन भेल, 5टा संगठन के कार्यक्रम छलै और बड़का बड़का उम्मीदवार सब पूंजीपति सब ओहिमे ताकत झोंकि देने रहथिन। आ ओकर बाद 3 से 4 हजार संख्या जे छै रहलै, गाड़ी घोड़ा लगला के बाद पंडौल के फील्ड नहीं बढ़ल, मतलब आधो नहीं बढ़ल, बढ़ने आधो नहीं बढ़ले, मतलब अतनी कम जनसंख्या अहाँ सरकार में छी केंद्र में और राज्य में। तेजस्वी जी तऽ अपन काज करो में एकटा लऽ गेला खूब में हाथी में सभा गेला जे तरह के कोन सब आंदोलन आप हुनका छलनि से नारी संवाद या केना महिला संवाद दऽ के छलनि हेँ, ओहिमे आयल रहथिन। तऽ अहूठाम कहै के मतलब अपन काज और अपन व्यक्तित्व पर लोग वोट नहीं मांग रहा छै, या तऽ शीर्षस्थ नेतृत्व के नाम पर या प्रलोभन पर। जन सुराजे के कार्यक्रम रहे छोट सन समवार मैदान में, पूरा जिला के कार्यक्रम रहे और लोग ओकरा हुआ बना देलकै, जतेक रहे जे रोड जाम भऽ गेलै। हम सब तऽ एतऽ आर के कॉलेज में जहन कॉलेज परीक्षा भऽ जाइ छै आ जे एन कॉलेज से आबै छै स्टेशन, तऽ ओहिमे 1 घंटा लागि जाइ छै कहियो काल का, तऽ एहन भऽ जाइ छै स्थिति। तब ताहि लऽ कऽ हमर स्पष्ट रहैया जे नहि। और मिथिला वाहिनी जहां तक बात करी, मिथिला वाहिनी गुलाबी में मिथिला छी और अही के लोग, हम तऽ कहलियै काल्हि जे पदाधिकारी सब आयल रहथिन, मंत्री सब आयल रहथिन, किया नहि लोहट के मुद्दा उठेलखिन? किया यो मुद्दा पंडौल सुने सुने शांत भऽ गेलै, इंडस्ट्रियल एरिया के मुद्दा शांत भऽ गेलैया। तऽ आइयो जे छै भ्रष्टाचार चरम पर छै और हुनकर नेता सब भीड़ आनै छथिन। हाँ, एक दूटा काज भेलैया, ई बात नहि छै कि हम ककरो पर जाके पेंशन योजना वाला लाभ छै ओ बढ़लैया, लेकिन 1100 बहुत बेसी पेंशन नहि छै, 400 के बदला 1100 अहाँ देलियै, बढ़ेलियै है, लेकिन ओहो चुनाव के समय में, वो चुनावी जुमला अहाँ 125 यूनिट फ्री के लिए और जहिया से यूनिट फ्री के लिए बिजली ठीक से नहीं रही है, कोई बात पर कोनो नेता पार्टी के नहीं उठबै छथिन, तऽ कतेक दुखद छै। तैं मिथिला वाहिनी के ओहिसँ कोनो असर नहि पड़तै, क्योंकि मिथिला वाहिनी जमीनी बात करै छै और मिहिर कुमार झा महादेव के बारे में जे जनै छथिन हुनका बुझल छनि, अगर हुनका लग हमरा लग केओ अबैया, हमरा लग की मिथिला वाहिनी के कोनो कार्यकर्ता लोग अगर पैसे छथिन तऽ कार्यकर्ता व्यक्तिगत उनकर समस्या के समाधान के हेतु जरूर प्रयास करे। तहन हमर तऽ विधायक नहीं है, हमर तऽ सांसद नहीं है, हम राजनीतिक पार्टी तऽ नहीं छी, हम सब एकटा क्षेत्रीय संगठन छी, एकटा प्रेशर ग्रुप के रूप में भगवती चाहलखिन तऽ भऽ सकैए विधानसभा में हमर सबके विचारधारा के हमर सबके कार्यकर्ता सब जीत के एता, तहन अहाँ देखबै जे वाकई मिथिला क्षेत्र में विशेष कऽ, हम पूरा बिहार के बात नहीं करना चाहे छी, लेकिन मिथिला क्षेत्र में जे छै से पूरा जय जयकार रहते और मिथिला और मैथिल के हर रूप से चौमुखी विकास हेतै, एहि के लेल हम अहाँके निश्चित रूप से अथी करब जरूर हेतै। मधुबनी के विधायक समीर महासेठ लगातार 2 बेर से विधायक छथिन, अहाँके की बुझा रहल है मधुबनी के परिदृश्य बदलि गेलै? अखने पानि भऽ रहल छै, अहाँ चलि जाउ, अखने अहाँ जायब, पानि पड़ि रहल छै, मधुबनी के की हाल छै अहाँके पता लागि गेल। कोनो एहन गली नहि छै मोहल्ला, बी एन झा कहले आइए गोटा हम देखलियै सोशल मीडिया से ठेहुन से ऊपर पानि छै। बताउ आइ जाहि के लेल अहाँ कहि रहल छियै जे हम 10-15 साल से ओहि लेल हल्ला करै छी, कहियो विधान परिषद में रही तहिया, ओकर बाद विधानसभा के मेंबर बनलो, हम ओहि पर काज कऽ रहल छी जे वाटसन केनाल के ठीक करायब, ई करायब, तऽ अहाँ की कऽ रहल छी? आइ हमरो सबके आबे दियौ मैदान में, जेना हेतै ओकरा साफ करा कऽ। और मधुबनी शहर के बात करू, ग्रामीण क्षेत्र के तऽ छोड़ि दियौ हुनकर बात, ठीक है, ओ सब छथिन अपन संपत्ति के सुरक्षा के लेल विधायक छथिन, ओ सब जन नेता तऽ छथिन नहि, जनता से मतलब हुनका छनि नहि, पार्टी टिकट दै छनि तें अनुकंपा पर जीतै छनि, अगर पार्टी टिकट नहि दौन तऽ ओ सब कतौ के नहि रहता, ई अहूँ जनै छियै आ हमहूँ जनै छियै और मधुबनी विधानसभा के लोको जानै छै। लेकिन एहिठामका लोक के दुर्भाग्य छै, आइ देख लियौ पूर्णिया में निर्दलीय अगर पप्पू यादव जीतलखिन है तऽ प्रधानमंत्री जी हुनका सम्मान देलखिन है, तऽ निर्दलीय अगर अहाँके नेता बनि कऽ जाइए, अहाँके बेटा अगर निर्दलीय रूप से विधानसभा में या लोकसभा में जाइए तऽ निश्चित रूप से कोनो सरकार रहतै, कोनो पार्टी रहतै, ओकरा महत्व देतै, कियाकि ओकरा बुझल छै जे ओ हमर अनुकंपा पर नहि आयल छै, ओ अपन व्यक्तित्व, अपन मेहनत और कर्म से जनता के मोन जीत के आयल छै। तैं हिनका सबके काज लोहटो के हाल अहाँ सुने लेलियै की भेल, जहन कि हिनका उद्योग मंत्री बनायल गेल, इनका तऽ इहो भाग रहल जे 1.5 साल उद्योग मंत्री रहला, तऽ ओकर बाद आ ई की करै छै कतौ कतौ, जेना कि हमरा सोशल मीडिया पर एलियै तऽ जांच के विषय छै, कतौ कतौ हमर संकोच साइड में लोग कहला जे पोस्टर अथी लगा देलखिन अथी, और जे छै से ओहिठाम जे नेम प्लेट सब वाला जे सब होइया से सब, और ओकर बाद ओहिठाम किछु काजे नहि भेल छै। कखनो ई कहै हम काज करै छी, कखनो सांसद कहै छथिन हमर काज है, ओहि में मारि नहि होइ छै। इम्हर जे छै मधुबनी नगर में होइया, ओहिमे अहाँके मेयर कहै छथिन जे हमर काज कयल है, तऽ सबसे पहिने तऽ सब एही में पता कराउ जे ककर कोन काज छै। लेकिन निश्चित रूप से आइ उगना महादेव वाला मंदिर पर अहूँके ध्यान अहाँ गेल रही, ओहि दिन जहाँ अथी भेलै इहो पहुँचल रहै महोत्सव में, और ओहिठाम एहिठाम हम बेर बेर कहबै हमरा कमिटी और जनता के दुर्भाग्य छै जे ओहन ओहन नेता के प्रश्रय दै छै। और ओकर बाद उगना महोत्सव के आइ शिवराति के लगभग 5-6 महीना भऽ गेलै, लेकिन अखन धरि ओकर कोनो नहि काज भेलैया, अखनो रोड या तार धीरे धीरे जर्जरे भऽ गेलैया। तऽ ताहि कऽ के तत्कालीन डीएम साहब हमरा सबके कनिक सहयोग केने छला है जे कनिक साफ सफाई कतौ कतौ गड्ढा भरायल गेलै, लेकिन काज तऽ किछु नहि भेलै। तऽ ओ की काज केलखिन इंडस्ट्री एरिया में, ओ की काज केलखिन शिक्षा के मामला में, स्वास्थ्य के मामला में, हुनकर कोन काज कयल छनि? कोनो काज नहि कयल छनि, आ झूठो के ढिंढोरा पीटै छनि। अखन बीजेपी के एकटा नेता छथिन अमरनाथ प्रसाद, काल्हि खुना हुनका से जहन बात भेल तऽ ओ कहलखिन जे समीर महासेठ अपन पूरा काज के डाटा दो तऽ जनता मानि रहल छै। तऽ अहाँ की चाहै छियै समीर महासेठ अपन पूरा काज के डाटा सही सही दऽ देथिन और ओ अहाँके जनता के किछु काज केने छथिन? देखियौ, होइ की छै, अहाँ विधायक छै, वार्ड मेंबर जे छै छोट मोट, ओ किछु ने किछु काज करा लै छै। लेकिन विधायक के काज की छै, अहाँके ओहि पर ध्यान दै पड़त जे हमर सबके प्रमुख आइ कएटा पर्यटन स्थल के जे छै से ओहि पर काज भऽ रहल छै, जे अहाँके माध्यम से कोनो अन्य के माध्यम, अन्य संगठन सब आवाज उठेलकै, ई केलकै, ताहि पर नहि भेलै। ओहि पर की काज भऽ रहल छै, ओहि पर गतिविधि पर काज में तेजी की छै, उद्योग के मामला में जे ठामका लोग बेरोजगार छथिन ओहि पर अहाँ की काज केलियै। अहाँ नगर के बात करै छियै, नगर से आबै छै ओहिठाम, आइ अहाँ अगर जायब पूर्णिया या बहुत एहन नगर छै जे अहाँ जायब तऽ मोन हैत जे अहाँ कतेक सुन्दर नगर में आबि गेल छी। लेकिन आइ जे छै नगर से महानगर भऽ गेल हमर मधुबनी, लेकिन एतेक गंदगी ओहिठाम रहैया और विधायक जी के आवास लग रहैया, तऽ निश्चित रूप से आ बाकी सरकार काज करै छै। सरकार अपन, हम की कहलहुँ, अखन तऽ सब सरकार किसान के की होइ छै, जलमग्न पानि बेसी भेल तऽ जलमग्न आ पानि नहि भेल तऽ सुखाड़, तऽ ओकर तऽ निदान अहाँ की करियै एज ए विधायक? तऽ ने किसान के अहाँ संतुष्ट केने छियै, ने जवान के संतुष्ट केने छियै, ने छात्र अहाँ से खुश है, अहाँ से खुश के ने मजदूर खुश है। कहे के मतलब जे छै से निश्चित आइ चुनावी वर्ष छै, तऽ चुनावी वर्ष में लोक के ठगे के लेल, लोक के लुभावे के लेल बड़का बड़का घोषणा भऽ रहल छै। आ ई घोषणा साल में भेलै, किया नहि भेलै? हम तऽ सरकारो पर सवाल, पक्ष और विपक्ष दुनू पर सवाल उठबै छियै। आइ सब बांटि रहल छथिन, तऽ मिथिला वाहिनी सब एतेक संसाधन नहि छै। हम सब तऽ लोक के जगबै छी, आत्मा के जगबै के कोशिश करै छी जे नहि एहिसँ ऊपर उठू, और पार्टियो के कहबै जे अहाँ सही लोक के दियौ। अगर अहूँ सब पार्टी, कोनो पार्टी छै तऽ ओकरा सही लोक के टिकट दियौ जे जनता से जुड़ल, एहन लोक के नहि जो खरीद कऽ आ पाइ दऽ कऽ जे छै भीड़ जमा करे, और ओहिसँ अहूँ सबके हंसी होइया और अहूँ सब मजाक के पात्र बनब जे विधानसभा में देखा देत। एकटा राहुल गांधी के स्टेटमेंट बहुत ज्यादा वायरल भेलै, खास करके सोशल मीडिया के तमाम प्लेटफॉर्म पर वायरल भेलै जे वोट चोर गद्दी छोड़। ई खाली केंद्रीय और राज्य के सीएमए पद पर के लेल नहि छै, ई तऽ हर पद पर भऽ सकै छै। तऽ एहि स्टेटमेंट के अहाँ कोन अंदाज? देखियौ, एकटा बहुत बढ़िया बात अहाँ कहलहुँ हेँ, लेकिन हम बेर बेर कहलहुँ जे ई सब सब जे छै ने चुनावी काल में हिनका सबके मोन पड़ै छै। अगर जेनाकि आब वोटरे लिस्ट में सुधार के बात छलैया, पहिने तऽ आधार कार्ड के नहि मानलियै, आब आधार कार्ड के मानि लेलियै। आवासीय जे छै से अहाँके आराम से बनि जाइ छै कोनो आरटीपीएस कार्यालय में, चूँकि ओहिठाम जे छै सबठाम भ्रष्टाचार के बोलबाला छै। अहाँ सही स्तर पर जायब तऽ आरटीपीएस के एहि दुआरे स्थापना कयल गेल रहै सरकार द्वारा जे कोनो गरीब गुरबा छै जकरा पढ़े लिखे लए नहि आबै छै, ठीक छै, या फेर ओकरा लग कोनो एहन तरह के संसाधन नहि छै, तऽ आरटीपीएस काउंटर पर जेतै तऽ ओहिठाम से ओकरा आवासीय या जे बनबाक छै से बनि जेतै। मात्र एक सेकंड रुकब, अहाँ जे कहलियै एहि चीज के हमहूँ किछु बीच फेसबुक पर देखने रहियै जे एकटा कुत्ता के नाम से सेहो आवासीय जातीय बना गेल, तऽ ओहिसँ तऽ हमरो बुझाइया जे मतलब कहे के मतलब मिली भगत छै पूरा भ्रष्टाचार, 200 500 हजार के लोग बना दै छै आ ओहि पर निगरानी नहि छै सरकार के, आ नहि केओ विधायक या जिला परिषद या मुखिया ओहि पर बजै छै। अहाँ कोनो ब्लॉक पर चलि जाउ, ओहो सब जे छै कोशिश करै छथिन, चूँकि हमरा तऽ कए बेर जनता के बात के लोग अथी भऽ जाइया, हम संबंधित पदाधिकारियों से कहलियै ने, आ भऽ सके आबे वाला समय में तऽ हम जोर शोर से उठेबै, चूँकि आरटीपीएस एकटा प्रमुख मामला छै। और बाहर से साइबर कैफे से अहाँ करबै छियै और साइबर कैफे के माध्यम से जे छै अहाँ पाइ वसूलै छियै, ई बहुत नीक बात नहि भेल। तऽ वएह हम कहलियै ओहि समय में जे वोट चोरी आबि पड़े तऽ ओ कार्यकर्ता जे छै से ओहि समय किया नहि छथिन? अखने जे छै अहाँके वोट चोरी तऽ शुरुए से, देखियौ वोट चोरी तऽ नहि कहबै, लेकिन पहिनहियो जे छै से दबंगता से लोग वोट दियाबै छलैया, जकर लाठी ओकर भैंस वाला कहावत छलैया। तऽ वोट चोरी की छै, जन ठप्पा मारे ठप्पा वाला मारे, समय छलैया हाँ। तऽ ताहि लऽ कऽ राहुल जी ओ वाला कहानी पहले कनिक सुना दिअ जे ओहि टाइम में की होइ छलै जब ठप्पा मारे वाला समय छलै, तऽ देखियौ, अहाँ तऽ ज्यादा देखने हेबै। हाँ, चूँकि हाँ ओहि अवस्था में हमहूँ सब देखलियै किछु कालांतर हमहूँ सब आगू से निकलल है, तऽ हमसब इएह देखलियै जे एहिठाम बाहुबली रहै छलखिन, ठीक छै, तऽ ओहिठाम हमसब तऽ अपन बुथ पर एहन नहि होइत छलियै जाबे तक हमसब सजग भेलहुँ, लेकिन सुनै छियै जे ओहि समय में जे छै से ओहन एहन कोनो ई नहि कहै छै फलने जाय, कोनो राति के जे दबंग रहै छलाह और जे रसूख वाला रहै छलाह ओ अपन 10टा आदमी के राखि कऽ, और 10टा आदमी एके जाति के नहि छलैया, सब जाति के रहै छलैया, ओ लाठी गले रहै छलैया, आ ओहि माध्यम से जे छै ओ लोक सबके ओहिठाम से वापस कऽ दै छलखिन हेँ, और ओकरा डरा धमका के ओहिठाम जे पदाधिकारी आबै छलखिन चुनाव करबै लए, ओकरा डरा धमका के या खुश कऽ के जेना होइ ओ अपना हिस्सा में अपन हिस्सेदारी के हिसाब से वोट खसवा लै छलखिन हेँ, जहन कि ओ एकदम विपरीत छलैया। और ओहि समय तऽ 80-85% तक जे चलि जाइ छलै वोटिंग के रेशियो, जेकि अखन अहाँके 50, 52, 55 तक में लगभग रहै छै, और ओतेक ओतेक चलि जाइ छलै। ओकर मुख्य कारण वएह छलैया जे लोक दबंगता से जे छै वोट के अथी करै छलैया, और वएह दुआरे तते वोट चोरी से प्रमुख अहाँ सरकार के जे पर ध्यान देबाक चाही। हम बेर बेर कहलियै विकास के नाम पर अहाँ बात नहि करै छी, अहाँ झूठो के चलि जाइ छी सी एन आर सी पर, अहाँ चलि जाइ छी, अरे अहाँ काज के बात करू जे अखन सरकार की कऽ रहल छै। ठीक छै, आइ 20 साल पहिने नीतीश जी के जगह भेटल रहै, लेकिन 20 साल बाद अहाँ वएह सड़क लए मारि करबै आ वएह गड्ढा लए, लेकिन ओ गड्ढा एखनो छै। ठीक छै, सब ठाम नहि भेटत, लेकिन बहुते ठाम एखनो भेटत ओ गड्ढा। आ जाहिमे एकटा हम कहलहुँ ओकरा महादेव जे मधुबनी विधानसभा के पंडौल प्रखंड में छै, आ ओहिठाम जाउ, एहने एहने बहुत रोड छै। अहाँ गन्हवारि दिस रोड में चलि जायब तऽ पंडौले से निकलबै, तऽ हम सिर्फ लोकल अपन बतबै छी, दूर दराज में अहाँ जतेक जेबै ओतेक आर रोड भेटैत चलि जायत। तऽ ई बात नहि छै। रोड बनै छै लेकिन भ्रष्टाचार के शिकार छै, बड़का बड़का बिल्डिंग बनै छै, टूटि रहल छै। अहाँ जाके देखियौ, हम रहिका मे एकटा रहै ओती धरना एगोटा के हम गेल रही तऽ देखलियै रहिका के अस्पताल, मॉडल अस्पताल, ओतेक मतलब पाइ से बनलैया आ ओकरा देख रहल छै टूटि रहल छै। मुश्किल से 2-3 साल नहि भेल बनल, 1.5-2 साल भेल ओकर शुरुआत भेल। तऽ कहै के मतलब जे बनि तऽ रहल छै लेकिन भ्रष्टाचार कतेक छै। और हम तऽ कहला चाहे छी जे सब मंत्री आ पदाधिकारी के चाही, अगर कोनो एहन व्यक्ति छथि, मोदी जी अपना आपके कहै बहुत नीक लोक छी, बहुत कर्मठ छी, हुनकर नेता पदाधिकारी हम बहुत कर्मठ छी, नीतीश जी कहै छथिन, या ओहि पर डिमांड करबाक चाही ने सब पदाधिकारी। लेकिन सब पदाधिकारी सब नेता से मिलल छै, सब पार्टी मिलल छै, तऽ ओहिठाम जाकऽ सब चुप भऽ जाइ छै। तऽ ई एतेक आसान काज नहि छै और मिली भगत से होइ छै, लेकिन ओहिमे की बढ़िया से बढ़िया भऽ सके। ठीक छै, चूंकि ई भ्रष्टाचार से पूरा विश्व प्रभावित छै, हम भारते टा या बिहार टा के नहि, लेकिन ओहिमे बेसी से बेसी की बढ़िया भऽ सके, जनता के सुविधा है और सरकार जे कहै छै ओकर लाभ होय। और ओ सिर्फ चुनाव, चूंकि अखने अहाँ देखबै जे हर खाता में आइए सुनलियै जे सभी सबके 5-5 हजार देल जेतै। तऽ भाई सब पहिने किया नहि देलियै? तऽ कतौ ने कतौ दोबारा चुनाव आयोग के पर संज्ञान लेबाक चाही। अच्छा, हम तऽ ई कहबै, अहाँ एना तऽ नहि कहै छै कि जे पहिले समय छलै जे घर घर जाकऽ 500 रुपया हैंड टू हैंड दै छलै, हाँ, एकदम, आब एकदम। अहाँके खाता के माध्यम से ई घूस बुझै छै? घूस बुझै छियै तऽ जनता के पहिनहिए घूस देल जा रहल छै। अच्छा, ई घूस बुझि आ रहल ओकर छै। असर छै। अहाँ जेबै माता बहन कहै छथिन हमरा 1100 कऽ देलक, हमरा ई तऽ घूसे ने भेलै। अहाँ पहिने कहि दियौ, चुनाव से पहिने केने रहियै। आइ चुनाव के 6 महीना के अंदर अगर कोनो काज नहि छै तऽ ओकरा ओहि श्रेणी में राखल जेतै। चूँकि चुनाव के तिथि नजदीक छै, आइ सब महीना 2 महीना दिन आइ जीविका दीदी सबके अहाँ के 10,000 के देबै, ओहिमे खाता में दऽ रहल छै। ई सब की भेलै? ई सब सब एक तरह से कतौ ने कतौ अहाँके एकटा बुझियौ जे प्रलोभन, प्रलोभन दऽ कऽ ओकरा अपना तरफ खींचनाइ, आकर्षित केनाइ। तैं चुनाव आयोग के एखन एकदम एहि पर रोक लगा देबाक चाही जे अखन नहि, जे काज हेतै ओ जे आब हेतै से चुनाव के बाद हेतै। और नीतीश तेजस्वी यादव कहै छथिन जे चुनाव आयोग और बीजेपी दुनू मिलल छै, और दुनू मिलला बाद अहाँके ई पूरा खेल खेल रहल छै। तैयो कतौ ने कतौ भऽ सकैया, चूँकि जे देख रहल छै। लेकिन तेजस्वी यादव तऽ सएह करै छथि, माय बहिन योजना के नाम पर 2-2 सौ रुपया सबसँ हुनकर कार्यकर्ता वसूल रहै छथिन। हम कहलहुँ एकदम दूध मास दुनू बादल छै। एहिठामका जनता के तेसर लोक जनसुराज जी देखलकै तऽ जनसुराजो छै से अपने उलझल छनि। इहो चाहे छथिन जे भूमाफिये के टिकट दिए, इहो चाहे छथिन जे कैपिटलिस्टे के टिकट दिए, आम जनता के चाहे नहि छथिन। अच्छा, प्रशांत किशोर से व्यक्तिगत अहाँ कतेक प्रभावित छी? प्रशांत देखियौ, किशोर प्रशांत केहन? किशोर हमरा बहुत गोटा कहैया और अपनो चर्चा होइत जे भैया, तऽ जे प्रशांत किशोर आइ कहै छथिन ने, हम ओहि मुद्दा पर 2015 में एकटा राष्ट्रीय पार्टी से इस्तीफा देलियै और लगातार एहि पर काज कर रहल छी। ठीक छै, हमरा लग सीमित संसाधन है, हमरा लग ताकत ओतेक नहि है, लेकिन जही ताकत से हम आवाज जरूर बुलंद करै छी। तऽ प्रशांत किशोर के जे विचार छै, हमरा एकेटा हुनका से टकरा जाइ छी। ओ जय बिहार कहै छथिन, हम कहै छी जय बिहार कहैमे कोनो दिक्कत नहि, लेकिन जय मिथिलो कहियौ। खास कऽ जहन हम मिथिला क्षेत्र में आबै छियै तऽ जय बिहार संगे जय मिथिलो हेबाक चाही। और एहिके लेल हम आदरणीय मोदी जी के एहि दुआरे कनिक स्थान या महत्व दै छियनि या हुनका सम्मान करै छियनि। जखन पूर्णियो में वाला है तऽ मैथिली भाषा में कऽ कऽ माँ पूरन देवी के जयकारा कऽ कऽ, तऽ निश्चित रूप से अहाँके जे कुशल नेतृत्व छै ओकर बड़ा हेबाक चाही। लेकिन मोदी के नाम पर नहि कहे पहिने लोग जे हौ कांग्रेस छै, कुकरो बिलाड़ि के दऽ दहक जीत जेतै, तऽ वएह हाल अगर मोदियो के राज पर हेतनि तऽ ई जे छै। हम तऽ लोक से अहाँके चैनल के माध्यम से आग्रह कैला चाहब जे राष्ट्रीय चुनाव रहे तऽ ठीक छै, हुनकर सांसद सबके अहाँ जिता देलियै। अगर वाकई अगर ओकर सांसद सबसे अहाँ खुश नहि छी तऽ विधानसभा में ओहि संसदीय क्षेत्र में सब विधायक के हराउ, तहन पता लागतै और अहूँ सबके इच्छा पूरा हैत। जे मानि लिअ ठीक छै, राष्ट्रीय मुद्दा छलैया, राष्ट्रीय मुद्दा में सुरक्षा के बात होइ छै, देश हित के बात होइ छै और बहुत एहन बात होइ छै जाहि पर लोग दाया बाया नहि भऽ सकैया और ओहि लऽ कऽ जे छै लोक सांसद के जिता दै छै। लेकिन ओहि सांसद क्षेत्र में अगर एकोटा विधायक जीत कऽ नहि गेल तऽ निश्चित रूप से ओहि सांसद पर प्रश्न ठाढ़ हेतै और एहन सांसद के तहन ओ पार्टी क्लास लेतै। तऽ तें हमर तऽ इच्छा है जे अगर वाकई अहाँ सब नहि तऽ हमरा सब लग किछु बजै छी, जनता के बीच में किछु बजै छी आ करनी वएह करबै, ई तऽ राष्ट्रीय मुद्दा नहीं है, ई हमर अहाँके क्षेत्रीय मुद्दा है। और क्षेत्र में हम देखब बेसी से बेसी निर्दलीय प्रत्याशी के और मिथिला क्षेत्र में जे मिथिला मैथिली के लेल आवाज लड़ाई करे ओकरा अहाँ सब वोट दियौ। जीत हार छोड़ दियौ, वहां नहि तय करियौ की जीते के हारते, ओकरा मजबूत करू। ओकरा मजबूत करब तऽ अपन क्षेत्र मजबूत हैत आ तहन ट्रेने टा नहि भेटत, तहन एहिठाम उद्योगो लागत और पक्ष और विपक्ष साड़ी या पाई नाम पर जे छै हमरा अहाँके एक दोसर के दूरी नहीं बनायत और ओ काज पर करथिन और एहिठामका नौजवान, किसान, छात्र सब ओहिसँ लाभान्वित हेता, से हमर निश्चित रूपसँ अहाँके चैनल अच्छा, आग्रह करब। अहाँ कहलियै जे जनसुराज जे छै से अहाँके कतौ ने कतौ फेर कैपिटलिस्ट और की कहै छै भूमाफिया, भूमाफिया के टिकट दऽ, यदि जनसुराज मिहिर कुमार झा के टिकट देथिन तऽ की मिहिर कुमार झा निर्दलीय छोड़ि के प्रशांत किशोर के पार्टी एक्सेप्ट कऽ सकै छै? देखो, हमरा सब पहिनहियो बेर अहाँ देने रही, हम कहने रही जे हम अपन क्षेत्र के हम राजनीति में एलहुँ तऽ ओहिमे अटल जी से प्रेरित भऽ कऽ सेहो राजनीति में एलहुँ। चूँकि अटल जी हमरा सबके क्षेत्र में बहुत किछु देला, हमर सबके भाषा जे ओकरा मजबूत केला। निश्चित रूप से मोदियो जी जो संविधान में देलखिन और ई संविधान के मैथिली में लिख देलखिन, तऽ दुनू के हमरा बहुत अथी। ओकर बाद ई कमला कोसी देला, जकरा हमसब एक कऽ लेलहुँ। इहो अटल जी के देन छै। ईस्ट वेस्ट कॉरिडोर बहुत पैघ लाइफलाइन हमरा सबके भेटल, जाहिसँ एहि क्षेत्र के विकास, चहुमुखी विकास के संभावना छै। तऽ हम पहिनेयो कहै छी जे हमरा तऽ एहि क्षेत्र के आवाज उठेबाक, चूँकि हम राजनीति में एलहुँ पंडौल के इंडस्ट्रियल एरिया देख कऽ, लोहट रैयाम सकरी देख कऽ, सुतमिल देख कऽ। एहिठाम जे छै अहाँके जे बुनकर सब खादी और सूती बनबै छला है, से राजेंद्र प्रसाद और दूर दूर के लोग जाकर पढ़ै छला, राष्ट्रपति प्रधानमंत्री सब कहै छला। आ आइ ओ बुनकर सब समाप्त भऽ गेल, धीरे धीरे ई क्षेत्र पलायनग्रस्त भऽ गेल। ठीक छै, अहाँ कहबे कलहुँ जे एखन किछु देर पहिने जे छै नहर सब जे छै सुखा गेलैया, सब एहि पर घर बना लेलकै। कोनो पदाधिकारी नेता बजै छै? ओहि पार्टी के सरकार छै ने, किया नहि बैसे भाई घर, किया नहि हटबै छी अहाँ नहर पर, क्या घर बना लेलियै, क्या जाम कऽ देलियै? और वएह पता लागत जे वएह जे छै अहाँके प्रत्याशी सब हैत, वएह प्रत्याशी सब कहीं ने कहीं ओकरा सबके कब्जो खेने हेतै। ओ अपने नहि हैत, ओकर आदमी कब्जा केने हेतै। तऽ कहै के मतलब ई छै जे हम पहिने कहने छी कि हमर उद्देश्य अपन क्षेत्र के विकास है। हमरा एहिठाम से उम्मीदवारी दे के जनता के बीच में हम जेबन, हम लोग के खरीद सकी, ई नहि हमर औकात है आ नहि हमर ई भावना है। हम अपन व्यवहार कुशलता से लोग के मोन जीते के करबन और हम दबंगता के और बड़का बड़का फ्लैश बोर्ड पर विश्वास नहीं रखे छी। हम चाहे छी हमर फोटो आम जन के मन में बने, ओकर हृदय में बने और वह फोटो हमर काज दिया। एकटा एकटा और बहुत सटीक सवाल रह, कारण जे अहाँ बेर बेर कहि रहल छियै मिथिला के लेल जहन मोदी जी केलथि तऽ हुनको सम्मान, मिथिला के लेल अटल जी केलथि तऽ हुनको सम्मान, आओर मिथिला के लेल जे केओ करै छथि अहाँ हुनका सम्मान दै छियै। लेकिन एतऽ एकटा बहुत समीकरणीय बात चलै छै। मोदी जी सिर्फ कहै छथिन हिन्दू मुस्लिम कऽ कऽ हम जीतै छी, कांग्रेस आरजेडी कहै छथिन हम एम वाई कऽ कऽ जीतै छी। तऽ मिथिला के क्षेत्र में एहि दुनू के अहाँ कोन हिसाब से देख रहल छी कि जे मैथिली, जे मुस्लिम अगर मैथिली नहि बजै छथि हुनका अहाँ की कहबै? देखियौ, मिथिला क्षेत्र में जे जन्म लेला है और जाहिठामका पुरान लोग छथि, खदियानी जकरा हमसब कहै छी, ओ सब मैथिल छथि। मिथिला वाहिनी के ई धारणा छै जे मैथिल ब्राह्मण से लऽ कऽ मैथिल मुसलमान तक जकरा ई गर्व छै जे हम मिथिला के संतान छी और ओ मिथिला के नीक के लेल किछु करै लए चाहै छथि, मिथिला वाहिनी हुनका स्वागत करै छथि। तऽ कहै के मतलब हमरा से नहि मतलब है, हम ई देखै छियै हुनकर क्षेत्र के प्रति, अपन मातृभूमि के प्रति की भावना छै, चाहे ओ हिंदू हो या मुसलमान हो, ओ ब्राह्मण हो या पासवान हो, ओहिसँ कोनो मतलब नहि छै। अगर हुनका अपन क्षेत्र के प्रति नीक भावना छनि तऽ हमसब हुनकर स्वागत करै छियनि। और हम अहाँके पिछलो बेर कहने रही जे हमर सबके जे मैथिली भाषा है ओकरा जे पाठशाला में मैथिली जे प्राथमिक पाठशाला में बंद छै ओकरा शुरुआत करा देता तऽ निश्चित रूप से ठीक छै, दू तीन टा सीट हमरा सबके मजबूती लेल चाही जे विधानसभा में हमर सबके लोग जाके ई बात के बढ़िया से उठाबे और ई दू चारि पांच टा हम चाहबै या 200 टा जे 243 में, लेकिन बाकी जगह जे छै ओ कतौ ने कतौ हुनके पार्टी लाभान्वित हेतै। तऽ जनगणना में तऽ अहाँ देने छियै, सब जगह देने छियै, ओकर बावजूदो अगर अहाँ प्राथमिक पाठशाला में मैथिली अगर नहि लागू करै छियै तऽ बड़ा दुर्भाग्य छै, खास कऽ मिथिला छै। मिथिला पेंटिंग से जुड़ल कलाकार के ओहिमे सहभागिता हेबाक चाही, हुनका सबके स्कूल में प्रिफरेंस भेटबाक चाही। जे अहाँके सिखायल जाइ छै एकटा जे टीचर होइ छथिन कला के, ओहिमे हुनका सबके सहभागिता देबाक चाही, हुनका सबके नियुक्ति देबाक चाही। काफी लोग मिथिला, ताकि मिथिला पेंटिंग आइ मिथिले में नहीं, भारते में नहीं, विदेश तक अपन पहचान बना चुकल है और एकर नीक डिमांड छै। तब बच्चा सब सीखे ओहू के लेल हम चाहबे। और जे सरकार या पार्टी, हम पहिने कहलहुँ जे मानि लिअ हमर सबके मुद्दा स्पष्ट है जे हमर क्षेत्र के विकास के लेल जे काज करत हम सब निश्चित रूप से कोनो पार्टी है, वो भाजपा गठबंधन है या आरजेडी कांग्रेस गठबंधन है, हम सब हुनका संगे ठाढ़ रहबन और हम कोशिश करबे जे मिथिला वाहिनी के कार्यकर्ता और सहयोगी उनका संग तऽ देबे करथिन, मिथिला क्षेत्र के लोग सेहो हुनका देबे। लेकिन कथनी और करनी में अगर अंतर हेतै और अहूँ चाहबे वएह राजनीति पुरनका धरा जे बाहुबली के, पाई वाला के, भूमाफिया के या फिर एहन एहन लोग अगर टिकट देबे तो हम सब जागरूक, हमरा सबके कतेक ओहिमे सफलता भेटत हम नहि कहि सकै छी, लेकिन हम सब ओहि लेल प्रयास जरूर करब। और जतबा नहि कहै छै राम सेतु में एकटा लुखियो के बड़ योगदान छलैया, तऽ हम सब अखन बहुत बेसी जोगरक नहि छी। हम बुझियौ अहाँके लम्बा चौड़ा बैंक देब छै, हम सब बहुत बेसी जोगरक नहि छी। अगर जोगरक रहितौं तऽ ई सब कार्यक्रम होइए नहि दैत, ये सम्मेलन आ सभा क्या होते सब बहिष्कार कऽ देते। खाली ओकर जे 5टा कार्यकर्ता नेता आबितथिन तऽ नेतो नहि आबितथिन, वापसे भऽ जैतथिन, वएह टा देखते ई भीड़ जे 1000 2000 छै ओहो नहि आबिते। तऽ तैं लऽ कऽ हम अहाँ सबके चैनल के माध्यम से सेहो आग्रह करै लए चाहब सब गोटा के जे एहि बेर पार्टी छोड़ू और मिथिला के बेटा, खासकर मिथिला क्षेत्र में जे छी हमसब, मिथिला के बेटा जे वाकई मिथिला के लेल काज करैया, जे हमर अहाँ के काज के लेल ब्लॉक अंचल थाना पर तैयार रहैया और जे कोनो मतलब ठीक छै पार्टी में छै पार्टी के नेता तऽ हेतै, लेकिन पार्टी से पहिने हुनका जनता के बात बुझाय पड़े। ओ ई नहि कहथिन जे हम मोदी जी के नाम पर और नीतीश जी के लालू जी के नाम पर जीत कऽ चलि जायब। ओहन लोक से निश्चित रूप से जनता के दूरी बनेबाक चाही। व्यक्तित्व एहन हेबाक चाही जे जनता ओकरा वोट दे, भले ओहिसँ ओकर पार्टी लाभान्वित हो। मात्र एक लाइन में जवाब दे, मिथिला वाहिनी के ध्येय कथी छै? गुलाबी मई मिथिला अहाँ बराबर सुनलियै या, और जकर मूल तीर्थ छै गुलाबी तखन होइ छै जहन लोग हर रूप से प्रसन्न स्वस्थ खुशहाल रहै छै। तऽ मिथिला और मैथिल अरे हमर मिथिला जे छै ओहन जेहन पुरनका जमाना में हमसब सुनै छियै राजा जनक के समय में एकदम समृद्ध छलै, वैभवशाली छलै, शिक्षित छलै, जे दूर दराज के लोग एकदम शिक्षा के लेल स्वास्थ्य के मामला में एक से एक एकदम वैद्य सब होइ छलखिन हेँ। तऽ ओही रूप से हमर मिथिला सुसंगठित रहे, ओहिके लेल हमसब प्रयास करै छी और मिथिला के लोग के बाहर पलायन नहि करे पड़त। हाँ, जायत घुमै लए टहलै लए अलग बात छै, लेकिन और हम अहाँके कहि दै छी, हम एहिसँ पहिने जे मुद्दा उठेने रही जे हमर बच्चा सब, चूँकि हम 2020 में पिछलो बेर चुनाव लड़ल रही, ठीक छै, किछु मुद्दा के लऽ कऽ हम देखलियै जे नहि तऽ हमरो मैदान में आबे पड़ल, अपन कार्यकर्ता सब कहलखिन तऽ हम निर्दलीय प्रत्याशी और बहुत लोग हमरा देला, तऽ हमरा जतबा वोट आयल बहुत वोट आयल एज ए निर्दलीय। तऽ हम जे मुद्दा उठेने रही जे हमर धिया पुता के बाहर नहि जाय पड़तै पढ़ाई के लेल, एहिठाम उचित शिक्षा भेटतै, तऽ हम सब जे हल्ला केलहुँ ओ हमरा लाभ भेट गेल। अखन इंडस्ट्री एरिया के बारे में हम सब कहि रहल छी और निश्चित रूप से संगठन मजबूत हेतै तो औद्योगिको चलते, लोहटो चलते, रैयामो आ सकरियो किछु ने किछु लगबैये पड़तै सरकार के। नहीं तऽ सरकार के बोरिया बिस्तर बांधि देतै मिथिला वाला, एकदम मिथिला के लोग बोरिया बिस्तर बांधि देतै। जेना खूब बना के भरि रहल छै ने सरकार के, भेटलै एखन लोकोसभा में अहाँ देखलियै कि बाकी जगह के अपेक्षा मिथिला में खूब भेटलै। अखनो सरकार के बेसी से बेसी सीट एहिठाम से छै मिथिले से, लेकिन अगर ओहो वएह हाल करथिन और ओहने नेता ओहने ओथी सब पर विश्वास करथिन, ओहने अहाँके जे कहै छै पार्टी के कार्यकर्ता सब जे बनै छै, तहन तऽ मुंह देख के मुंगवा वाली बात। तऽ निश्चित रूप से मिथिला के लोग जागि रहल छै आ हमरा विश्वास है जे मिथिलावासी अपन विद्वता से अपन प्रखरता से अगर बाहर के बना देलकै छथिन तऽ अपन गामो घर के बनेथिन और ओहिमे जे छै से अपन जे हुनका सबके उम्मीदवार बुझेता, भाय बेटा भतीजा जे हुनका लगतनि जे नहि ई उम्मीदवार सही में और ओहिमे हमरो संग भेटैया। हमरा तऽ आइ तक चुनाव में केओ एक टका हम ककरो पर खर्चा नहि केलहुँ, अखनो क्षेत्र में जाइ छी लोगो खुआ दैया। तऽ एतेक तऽ निश्चित रूप से भगवती के माँ मैथिली के कृपा छनि, ठीक छै। हे अहाँ पूरा संगी वाला रुतबा में से नहीं, हाँ ठीक छै। हमरा देखियौ होइ छै जे पारिवारिको संस्कार हमरा भेटल तऽ हम गलत दिस देखो कि हम अपनो पान ठीक से नहि खाइ छी, कोजगरा जितिया बस वएह टा में खाइ छी, जनरली नहि खाइ छी, सुपारियो नहि खाइ छी, बाहर चाइयो नहि पीबैत रहै छी, कखनो काल के दबाव में किनको ओतऽ पीब लै छी और बाकी कोनो एहन तरह के नहि है। हम चाहे छी जहन हम अपने नहि करै छी तऽ ओकरा हम प्रश्न कए दिअ। हाँ, कतौ कोनो के शिक्षा में दिक्कत छै ओहिमे हम मदद करै लए तैयार रहै छियै, केओ बीमार छै ओकरा दिक्कत छै ओहिमे मदद, ककरो भोजन अगर भूखे मरि जेतै तऽ ओहिठाम हम मदद करै लए तैयार रहै छियै और इएह हम अपन कार्यकर्तो के सिखबै छियै और इएह लऽ कऽ जे छै हम मिथिला क्षेत्र के लोगों के कहै छियै, चूँकि मिथिला समृद्धशाली छै और बाढ़ सुखाड़ के झेलला के बादो हमरा सबके माँ भगवती के प्रसन्नता से सब बढ़िया रहैया और बाकी जगह के जगह जेना किसान आत्महत्या करे छै, माँ भगवती खातिर हमरा सबके बचेने छथि और आगुओ बचेने रहते, यह हुनका से अपेक्षा है। तैं कहलहुँ जे निश्चित रूप से लोग के सोचबाक चाही और हमरा विश्वास है अहाँ देख लेबै एहि बेर जे मिथिला मैथिली जीत हार हम नहि कहब जे कएटा जीत के जेता, लेकिन मिथिला मैथिली के आंदोलनकारी जब जे छथि हम तऽ कोशिश करबै जे हम अहाँके चैनलो के माध्यम से हम आग्रह करबै जे सब गोटा हम सब एकठाम बैसी मिथिला मैथिली के नाम पर। जहन अन्य पार्टी सब बड़का बड़का एक जगह भऽ जाइए 5 5टा 10 10टा, तऽ हमहूँ सब मिथिला के लेल किया नहि, अगर वाकई हमर सबके इच्छा है कि मिथिला आगू बढ़े, मैथिली आगू बढ़े और मैथिल आगू बढ़े, तऽ हमरा सबके एक मंच पर एबाक चाही और आपसी तालमेल सामंजस्य से हम सब लड़ाई लड़बै तऽ नीक से नीक के हम बाजा बजा देबै, क्योंकि बाकी पार्टी के नेता सब तेहने हेथिन। हमरा हम ई प्रश्न अहाँ से पूछैये वाला छलहुँ हेँ जे मिथिला के लऽ कऽ अहूँ लगातार आवाज उठा रहल छियै और एकटा एमएसयू पार्टी छै मिथिला स्टूडेंट यूनियन जे लगातार मिथिला क्षेत्र के विभिन्न मुद्दा के लऽ कऽ ट्रेंडिंगे में रहै छै, तऽ की कहबै जे एमएसयू और मिथिला वाहिनी दुनू के संगठित हेबाक छै? निश्चित हम तऽ एमएसयू और जमीन पर काज करे वाला पहिने तऽ अपन संगठन छै मिथिला वाहिनी जे शुरू से केलकै आओ मैथिल बनी, ओ मिथिले वाहिनी के आवाज छै। अहाँके सोशल मीडिया पर जेबै पाछू में भले आब अखन लोग खींच के आए लेकिन ओकरे आवाज छै। क्योंकि हम जे बराबर लोग के मिथिला राज मिथिला राज, हम कहलियै बिहारी छी तऽ मिथिला राज केना भेटत, तऽ पहिले तऽ मैथिल बनू। तो हमसब अभियान चले पिछला बेर विधानसभा से चुनाव से पहिने हमर देख लेब 2020 में जहिया चुनाव से 15-20 दिन पहिने हम एलियै झंझारपुर, अंडाठाड़ी, मधुबनी सब में अलग जगह छलहुँ और एहिके लेल एमएसयू एकटा बहुत सहयोग कऽ कऽ मिथिलावासी सब सहयोग केलखिन तऽ बहुत पैघ धन्यवाद। तो दोसर एमएसयू जमीन पर काज करै तहन ओहिमे कनिक मने तऽ सबमे गड़बड़ी होइ छै तऽ भऽ सकैए ओहिमे किछु गड़बड़ी छै, लेकिन हम चाहबै जे मिथिलावादी एमएसयू, मिथिला वाहिनी सहित अखिल भारतीय मिथिला पार्टी, आदर्श मिथिला पार्टी, मैथिली साहित्यिक परिषद सेहो अगर चुनाव तऽ नहि लड़ै छै लेकिन हुनकर और एहिसँ सम्बन्धित मिथिला विकास संगठन अखनो अहाँके बहरी में विकास पुल सब अनशन पर छल स्थानीय समस्या के लऽ कऽ, तऽ कहे के मतलब जे छै कतौ ने कतौ कोनो ने कोनो संगठन जे मिथिला मैथिली के प्रति छै स्थानीय के आवाज उठबाक छै। हमरा सबके 4 5 10 टा जे संगठन छै एक जगह हेबाक चाही और मिलकर चुनाव लड़बाक चाही और एक दोसर के सहयोग हेबाक चाही। हम तऽ एकर पहल जरूर करबै, बाकी हमरा सफलता कतेक भेटत तऽ माँ मैथिली के इच्छा छनि, लेकिन हम पहल जरूर करबै। आब जहिया पहल करब और सबके बुझायब तऽ अहूँके आमंत्रित करब, सेहो अहाँके कहि दै छियै। बिहार में जनसुराज पार्टी एलै पियरका गमछा लऽ कऽ, बीजेपी एलखिन भगवा गमछा लऽ कऽ, आरजेडी हरियरका गमछा लऽ कऽ और अहाँके देखै छी गुलाबी गमछा। तऽ ई गमछा के कलर से की बुझाय जे राजनीति में कोनो एहन रुझान आबि सकै देखियौ छै? हम सब सनातनी लोक छी, भारतीय लोक छी, और ई कहै मे हम हिचकिचाइ नहि छी, ठीक छै। और हमर अपन एकटा रहल है, अहाँ देखब हमरा बेसी काल हम ठोक के नहिए रहै छी, आ गमछा जे अपन मिथिला के छै ओकरा हम देने रहै छी, और हमसब बेनी आ पिनाला के माने वाला रहै छी। अच्छा, ई पूरा ठीक छै। विज्ञान पढ़ि लेने छै, ठीक छै। बेनी आ पिनाला। तऽ ई जे छै ओहिमे सब रंग छै आ सब हमरे, लेकिन गुलाबी किया? तऽ एक दादा जी हो, आ पिछला बेर अहाँ कहै छी नवका विधान पार्षद जे छै और नगर निगम के दुनू गुलाबी रंग लग उड़ि गेला। हमरा बहुत गोटा फोन केलक जे भाई गुलाबी छै, हम कहलियै हम तऽ हुनका चिन्हतो नहि छियै, जानितो नहि छियै। हम अपनो अहाँके बता दी जे अंबिका जी से हमरा व्यक्तिगत भेंट नहीं है, गुलाब जी से भेंट नहीं है, और हुनकर लड़कियों जे छै हुनको से हमरा भेंट नहीं है, बिंदु से व्यक्तिगत कोनो मतलब हमरा फोटो नहीं देखल हुनका से, कतौ हमरा भेंट नहीं है। लेकिन ओहि समय जहन ओ गुलाबी रंग के गेलखिन तऽ माँ मैथिली हुनका देलखिन, लेकिन जे जेना गुलाबी रंग संगे जे गलत करते, हमरा पूर्ण विश्वास है जे सीता मैया ओकरा दंड देबे टा करतै। हाँ, तऽ गुलाबी मतलब छै जे अहाँ ठगियौ नहि, अहाँ जतबा ताकत छै, गलती होइया तऽ ठीक छै, अहाँ स्वीकार करियौ हमरा से गलती भेल, माँ मैथिली के लेल काज करियौ और मिथिला के लेल। तहिना नगर निगम में भेलै, ओहो में एकटा प्रत्याशी गुलाबी रंग लऽ कऽ और दुनू के जीत भेलनि, दुनू के गुलाबी से जीत। हमरा फोनो आयल उनको बारे में, नगरो निगम वाला में, हम कहलियै कि हमर एकेटा है जे हमर रंगो के तो प्रचार होइया, हमर विचारधारा के प्रचार कर रहल छथि, नहीं मानता काल्हि अपने खद्दा में खसता, मानता तो बढ़िया रहते। लेकिन उनको संगे हाँ जहन अहाँ नगर निगम के मेयर संगे हमरा एक दूटा मही संगे कोनो कोनो जे कार्यक्रम होइ छै भोज तोज वाला ओहिमे भेटो है, लेकिन व्यक्तिगत अखन हुनको कार्यालय पर हम नहि गेल छी और हुनका से हमरा भेट है, लेकिन बात छै। लेकिन हम सब अपन अहाँ सबके माध्यम से और जनता के जागरूक करे में लागल छी अपन धरोहर और संस्कृति। चूंकि हम आज हमर बाबूजी रिटायर्ड फौजी छथि, आर्मी में रहला, आरो अन्य संगठन के माध्यम से हमरा देश के अलग अलग कोना में हम ओहिठाम देखलियै जे ओहिठाम का धरोहर सबके माध्यम से सैकड़ों लोग के रोजगार भेटै छै। बड़का बड़का मंदिर छै, पर्यटन स्थल छै, एहन एहन पार्क सब छै, तो ओ हमरो क्षेत्र में भऽ सकै छै, तो संभावना छै। चूंकि ई तऽ अपना आप में जाकि जमसम अहाँके बुझल जमसम के महत्ता की छै, हम तऽ अहाँके कहब जे जमसम कहियो अबियो, आ ओहिठाम जे छै ओहि समय में जान के होइ छलै तऽ सूर्य भगवान के रूप देल गेल रहै, अथी के एहन मानल गेल छै ओहिठाम चातुश्चरण पोखर। हाँ, तऽ ओहिठाम एहिना विद्या, ओहिठाम मगध मुगना महादेव छथि, एहिठाम माँ भगवती उच्चैठ भगवती छथि, अहाँके बगले में भिट्ठी समवार अंकुरित भगवती छथि। तऽ मानि लिअ कएटा कोइलख में छथिन भगवती, एहिठाम कते माँ तारा छथि, पूरन देवी जकर एखनो बखान कऽ गेला है। अपन क्षेत्र जे छै विद्वान विदुषी क्रांतिकारी पराक्रमी, चाहे लोरी कहियो, सलहेज कहियो, दीनाभद्री कहियो, कतेक नाम अहाँ कहबै, एकदम नामे खत्म नहीं है। लेकिन ओ धरती आय मानि लिअ केओ साड़ी बांटैया तऽ चलि जाइ छी, कोइ चूल्ही में बार नोत दऽ दैया तऽ अहाँ चलि जाइ छी, और एहि तरह के घटना में जाकऽ हमसब अपना आपके बेच दै छियै, ई बड़ा दुखद छै। हमसब सीता मैया के जयकार करै छी, सीता मैया कानैत हेती जे हमर सबके बेटा एहन भऽ गेल, बड़ा दुखद छै। तें हम अहाँके चैनल के माध्यम से जते गोटा देखता हुनका कमन बेसी से बेसी शेयर करियौ और जन जन तक एकरा पहुंचाओ, और हरेक मिथिलावासी पर विचार करियो जे हम सब मिथिला के बेटा के लड़ाई लड़ब, जे मोदी जी के नाम पर हुनका नहीं लेबन, जे नीतीश जी के नाम पर हुनको नहीं लेबन, जे लालू जी के नाम पर हुनका किनको नहीं देबन, जे जनसुराज के जे अहाँ के नाम पर एता जे हम मिथिला के लेल लेलहुँ हैं, हम मिथिलावासी के लेल लेलहुँ हैं, हम हुनका हुनका अहाँ सब संग दियौ। और ओहिमे अगर हमहूँ उपयुक्त बुझाए तऽ निश्चित रूप से अहाँ सब हमरो संग दिया, ताकि मजबूती जे हम आइ अपन क्षेत्र में लगबै छी ओ काल्हि भऽ के विधानसभा में मजबूती जुटाउ, और हमरा संगे एकटा टीमो भेजू, चूँकि असगरे विस्मृतो झूठ, तऽ किछु हमर टीमो ओहिठाम रहए जे ओहि टीम के माध्यम से संबंधित सरकार, चूँकि एखन तक हमसब सरकार के बनाबे के भूमिका में तऽ नहि रहब, झूठो के हम किछु हवा दऽ दियै से बात तऽ छै नहि, लेकिन अगर हमसब एहन सोच के पांचो टा पांडव पहुंच गेलियै एहिठाम पांचो भाय, तैयो बहुत किछु खेला कऽ देबै हमसब विधानसभा में, चूँकि माँ मैथिली के धरती छनि और विद्वता में हमरा सब केओ नहि आयत। आ जहन लाठी के बात हेतै तऽ सलहेश और लोरिक दीना बद्री सब सेहो हमरा सबके आशीर्वाद दैत रहै छथि, तऽ हुनको ताकत और हिनकर विद्वता, अयाची विद्वता, विद्यापति विद्वता जे एम्हर छथि हुनकर लऽ कऽ हमसब निश्चित रूप से आगू बढ़बै। और हमरा विश्वास अहाँ देखबै जे एहि चुनाव में आबे दियौ, एखन तऽ भऽ रहल छै, सब खेला कऽ रहल है, और हम जे देख रहल छी हमर पूरा नजर है, और हम देख रहल छी जे कोनो मैदान में 2 4 5 हजार से बेसी संख्या नहीं छै, और ओहो छै तऽ कतौ ने कतौ मोदी जी और नीतीश जी के नाम पर आबै छै, ओ व्यक्ति कैंडिडेट के नाम पर नहीं आबि रहल और किछु लोग कहै छथिन जे 1500 दुआरे सेहो छै। हाँ, और किछु लोग प्रलोभन से सेहो एहिठाम पहुंचे छथि। तऽ अहाँ सोचि सकै छी खाली एहिठामका लोग जे जागरूक नवयुवक छै, हम हुनका से आग्रह, हम हुनको सबके देख रहल छी, हम सबके फेसबुक हम देख रहल छी, तऽ काल्हि भऽ कऽ हुनको सबके बेनकाब करब। हम अहाँके चैनल से हुनको सबके बता दै छियै जे सबक फेसबुक देख रहल छी जे अहाँ सब केहन तरह के लोग के चाहि रहल छियै, तऽ काल्हि ओहने तरह के लोग से अहाँके पाला पड़त, तऽ फेर एहिठाम केओ बचबै ला नहि आयत। तऽ अहूँ सबके कहब अपन आबे वाला भविष्य के लेल सही लोग के संग दियौ, और बाकी जो एहन तरह के लोग है जे हमरा लूटि रहल है और हमरे लूटल पाई से हमरे खरीदे है, तो ओहन लोग से सावधान रहू, सतर्क रहू, और अपन माँ मैथिली के लेल लड़ू, अपन माँ मिथिला के लेल लड़ू, और हम सब मिथिलावासी एकजुट होय और निश्चित रूप से हम सब मिथिलावादी जतेक लोक सब छथि, मिथिलावासी, मिथिला मैथिली के प्रति त्याग स्नेह प्रेम राखे वाला, उनका चाहबनि जे एक मंच पर आउ और एहि बेर हमसे हम सब शुभारंभ कऽ दियौ। एहनो माँ भगवती दुर्गा जे छै एहि बेर हाथी पर बैस के आबि रहल छथिन, तऽ ओहो बढ़िए रहतै। तऽ तें लऽ कऽ हमसब एहिमे और नर अथी छै वहाँ ओहि पर जा रहल छथिन, तऽ ओहो बढ़िया छै। तऽ हमरो बुझाइए जे मिथिलो लेल बढ़िया रहतै तऽ हमसब जागी। ई हम अहाँके चैनल के माध्यम से सेहो आग्रह करबनि और सब देखे वाला से करबनि जे बेसी से बेसी एकटा ने 10 बेर हुए 10 बेर शेयर कऽ दियौ अलग अलग पर, लेकिन जरूर शेयर करू और हमरा सबके संग दिअ। लहर ने ललकार हेतै, मिथिला के जय जयकार हेतै। और ई जे लोकोक्ति छै से वास्तव में अगर हम देखिए तऽ जे एकटा बात कहलखिन जे मिथिला के जतेक संगठन छै सब एक मंच पर आबी, एहि के समर्थन हमरा बुझाय जे सब मैथिल के करबाक चाही और सब मैथिल के एक साथ हेबाक चाही। अब मिथिला के बांटे के बात नहीं हेतै, मिथिला केना समग्र विकास करता ताहि के बात हेतै, ताहि के लेल एक मंच पर एबाक चाही। और विशेष अहाँ सबके की लगैया एक बेर कमेंट बॉक्स में लिख देबै। और मिहिर कुमार झा महादेव उपयुक्त छथि या फिर एनडीए बीजेपी जनसुराज के उपयुक्त बुझै छियै, से ओ अपन अपन भाषा में अपन अपन शब्द से एक बेर कमेंट बॉक्स में जरूर लिख दियौ। और वीडियो के शेयर निश्चित रूप से कऽ देबै, कारण जे जन जागरूकता अभियान जे छै से बहुत पैघ मायने राखै छै और जहन जन जागरूक हेथिन तहने जाकर नया कैंडिडेट और नया आदमी के मौका भेट सकै छै। और जहन नया आदमी या नया कैंडिडेट आबै छथिन तऽ भऽ सकै जे ओ मिथिले नहि पूरा बिहार के लेल और पूरा देश के लेल एकटा बहुत पैघ चीज। नहि, हम सही कहलहुँ, तहने जे सही लोग आगू एलै। सही। हमरा बराबर लोग कहैत रहिए चर्चा के भैया फल्ला आदमी एतेक पाइ, हम देखियौ ओ पाइ के तऽ हमहूँ व्यवस्था कऽ सकै छी, चाहे जमीन बेच दियै, चाहे मानि लिअ अपन सगा संबंधी से मंगा दियै और करोड़ रुपया लगा, लेकिन ओ तऽ व्यवसाय भऽ गेलै ने, ओ सेवा थोड़े भेल। आइ जे करोड़ो खर्च कऽ रहल छथि आ अखन जे जीतल छथि, हम तऽ कएटा प्रतिनिधि ओहिमे जीतल छथि, ओ अपन क्षेत्र के लेल की काज केला? एकटा रोड बना देलखिन, दूटा लाइट लगा देलखिन, ताहि के लेल ओ ओहिठाम इंडस्ट्रियल एरिया लेल की केला? इंडस्ट्रियल एरिया छै तऽ कए बेर धरना प्रदर्शन केला? ओहिठाम शिक्षा के व्यवस्था पर की हाल छै, स्वास्थ्य पर की छै, हर पढ़ाई करे पड़त ना। अखने सरसों पाही क्षेत्र में देखने हेबै शिक्षा वाला में की कते गोलगर्दी भेलै, ओहिठाम का स्थानीय कार्यकर्ता सब के किया मेहनत, ओहिठाम का छात्र और छात्र के अभिभावक के मेहनत के परिणाम से झुके पड़ले प्रशासन के। ओहिठाम बगल में हॉस्पिटल जहां देख लियो, भगवतीपुर के हॉस्पिटल के हाल देख लियो की हाल छै, जे लोग ओहिमे नहि जाइ छै, बगल में जे डॉक्टर पेशेंट हुनका लग जाइ छै। आइ पंडौली में जे अलग अलग हॉस्पिटल छै ओहिमे लोग जाइ छै, सरकारी हॉस्पिटल के की हाल छै, बनल छै लेकिन एखन शुरुआत नहि भेलै। नहि, ई बात तऽ बिल्कुल सही अछि, कियाकि अगर हमर केंद्र सरकार मोदी जी छथि तऽ मोदी जी नहि आबि सकै छथि हमरा गाँव के विकास करै लए, मोदी जी नहि एता अहाँ गाँव के हॉस्पिटल देखै लए, ओ नहि एता अहाँ गाँव के सड़क देखै लए, तऽ ओतऽ तऽ स्थानीय नेता करथिन। ई तऽ एहिके तऽ केओ भी आदमी सपोर्ट करता, लेकिन ओहि स्थानीय नेता में किनकर कतेक सोच छै से ने डिपेंड करै छै। निश्चित रूप से। तऽ तैं लऽ कऽ अगर जनता चाहथिन तहने नीक नेता है। पहिने जनता नेता बनबै छलै, 10 गांव के लोग मिले छलै, कहने भाई फलना बाबू के ठाढ़ कर, सब गोटा घर से चाउर दालि जे छै जमा करी, चुनाव में जे खर्चा हेतै मिल करे। आब नेता ने, आब ब्यूरोक्रेट या कॉर्पोरेट जे छै जगह, ओ नेता बनबै छै, ओ ओकरा ऊपर पाई खर्चा केलक, या लोग अपने बिजनेसमैन बड़का बड़का आयल, ओ अपना ऊपर पाई खर्चा केलक, बड़का बड़का होर्डिंग बैनर धुआं धुआं के देलक, गाड़ी घोड़ा सौ सौ टा दौड़ रहल है, आ ओकर बाद डरा रहल है, धमका रहल है। तऽ हम तऽ बुझै छियै अखनो राजतंत्र के कखनो काल के जे छै बदबू अबैत रहै छै, खुशबू कहाँ अबै छै, राजतंत्र में बदबू अबै छै जे दबंगता, क्योंकि राजतंत्र में एक से एक एहनो राजा भेलखिन जे प्रजा के नीक सोचलखिन, बढ़िया केलखिन, लेकिन ओ दबंगता बुझाइ छै, कतौ ने कतौ प्रलोभन बुझाइ छै, लोग दबाए चल चल। तऽ कहै के मतलब ओकरा रोके के लेल जनते के आगू आबे पड़तै। ओ सामान्य लेल हमरा सब एहन ठीक छै, बहुत लोग छथि मैदान में, लेकिन ओकर संख्या कम छै, और अगर ओकर मनोबल टूटि गेलै, ओकर आत्मबल टूटि गेलै, तऽ ई पलायन केओ नहि बदलि सकै छै, ने मोदी जी, ने नीतीश जी, ने तेजस्वी जी, ने चिराग जी, ने माई, केओ नहि बदलि सकैया। प्रशांत किशोर तऽ बेर बेर वादा कऽ रहल छथिन और दावा कऽ रहल छथिन जे हम अगर बनब तऽ ई पलायन रोकि देब, देखियौ, इंडस्ट्री देब। प्रशांत किशोर के शुरू के अखन के बहुत, अगर प्रशांत किशोर सही नेता के चुनाव करथिन जे वाकई जमीन से जुड़ल छै, ओहि लेल काज करै छै, तऽ भऽ सकै हुनका किछु सफलता भेट जाय, चूँकि नया पार्टी छै, लोग देखे ला चाहते। लेकिन अगर हुनको ओकरा मनसा रहतनि जे नहि हमहूँ जे छै सएह लेबै आ ओहने कैंडिडेट के देबै, तऽ हम अहाँके दै छी तऽ हुनको 5-10 टा सीट नहि हेतनि। और ई कहनाइ तऽ बहुत उलझि जेतै, आ हमसब ओतेक एखन राजनीतिक रूपसँ परिपक्व नहि छी जाहि पर किछु कहि जे फलना पार्टी फलना, लेकिन हम एकेटा खास कऽ मिथिला के जनता से आग्रह करबनि जे अहाँ अपन मिथिला के बेटा के चुनू जे अहाँ के बीच में काज करैत हुए, जे अहाँ लेल लालायित हुए, ओ एहि लेल नहि लालायित हुए जे हम विधायक बनी या हम मोदी जी के आदमी बनकर रही, हम लालू जी के आदमी बनकर रही, हम नीतीश जी के आदमी, ओ अहाँ के आदमी बनकर रहे, ओ अहाँ के आदमी। हम उदाहरण देलहुँ, पूर्णिया में निर्दलीय छलखिन हेँ, कांग्रेस हुनका नहि देलकनि, आरजेडी गठबंधन के डर से आरजेडी तऽ नहिए देलकनि, हुनका खिलाफ आरजेडी के उम्मीदवार छलै। ओहिके बाद जे छै भाजपा के एकदम पुरान रहथिन सांसद, आ ओकरा हरा कऽ अगर जीत गेला, आ नरेंद्र मोदी अहाँ सबके ओ पप्पू यादव के मंच पर बैसा कऽ हुनकर पीठ थपथपेलखिन। किया? कियाकि ओहिठामका जनता जे छै ओकरा दिस देखलखिन, ओहिठामका जनता हुनका ताकलकन। तऽ निश्चित रूप से अगर अहूँ सब हमरा सब दिस तकबै तऽ सरकार ककरो रहतै, मुख्यमंत्री प्रधानमंत्री केओ रहथिन, जीत अपन सबके हेतै, जीत अहाँके हैत। मोहरा भले हम सब रहब, चेहरा हम सब रहब, लेकिन जीत जनते के हेतै। काज जनता के, काज जनता के हेबे करतै। जहने जीत छै तऽ काज हेतै। चलू, बहुत बहुत धन्यवाद। हम विशेष रूप से आग्रह करबै स्थानीय सब नेताजी से जे एक बेर अपन एटीएम न्यूज मिथिला पॉडकास्ट चैनल के माध्यम से अपन विचार राखू और अपन आवाज के जन जन तक पहुंचाबे में सहयोग करू। धन्यवाद। जय माता।